एतऽ मखाना खीर बनि रहल अइ। अहाँ कोन बना रहल छियै चाची? कोन रोटी? कथी के? मकई के। पूरा मिथिला के जे छै से अहाँके वर्णन कयल गेल, एक तरह से बुझियौ पूरा मिथिला वर्णन भऽ जाइ थारी में। ऐसे एक आंख बंद करके घुमा के देखेंगे, इसमें पैटर्न अलग अलग चेंज होगा। अच्छा, देख सकै छी कते शांति से और कते स्थिरता से जे छै से मिथिला पेंटिंग कयल जाइए। ठुमक ठुमक जब हिट छै तू पहाड़ी बाटोमा। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुए छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके फेर से एकटा नवका ब्लॉग में। तऽ एकटा ब्लॉग हम मिथिला हाट के देने रहौं एहिसँ पहिले, तऽ ओहि ब्लॉग में अहाँ सबके हम देखेने रहौं मेनली रूप से जे मिथिला हाट जे गेल रही ओतऽ के रास्ता और कनी मनी जे छै से अहाँके नौका विहार ओतऽ से नाव पर जे छै दर्शन और किछु किछु दृश्य देखेने रहौं। ओतऽ के जे छै अखन अहाँके सबसँ फेमस में जे चलि रहल है अहाँके भनसाघर चलि रहल है, तऽ भनसाघर के ब्लॉग कहलियै हम अहाँ सबके अलग से देब, तऽ ओकर पार्ट 2 वीडियो जे छै से अहाँके 2-3 दिन 4 दिन पहिले पार्ट 1 हम देने रहौं, पार्ट 2 भनसाघर कऽ के हम कहने रहौं जे अहाँ सबके अगला वीडियो में देब, से वीडियो नहि आयल छलै। से वीडियो अखन जे छै से एहिवला ब्लॉग में जे छै से अहाँ सबके हम एहिमे कैप्चर कऽ रहल छी, जाहिमे अहाँके पूरा जे छै से मिथिला के जे मिथिला हाट में जेना गेलहुँ हेँ तऽ भनसाघर के जे जे अहाँके चीज एहिमे भेलैए दर्शायल गेल छै भनसाघर के, से सबटा चीज एहिमे देखाबैके प्रयास छै। और मिथिला से जुड़ल जे अहाँके ओतऽ मिथिला पेंटिंग और जे जे चीज बिका रहल अछि सेहो सब चीज अहाँ सबके देखबैके प्रयास करब। तऽ अहाँ सब जे छै से ई वीडियो के पूरा अंत तक देखू और प्यार बनेने रहू। आब जे छै से अहाँके हम एतऽ के जे छै फेमस भनसाघर, जकरा बारेमे बहुत आदमी देखल हेतै, से भनसाघर अहाँ सबके हम देखाबै छी। आबि गेल छी हमसब भनसाघर प्योर जे होइए अहाँके मिथिलाके जे पुरनका देशीवला जे होइए, जेना अपन सबके अङ्गना रहै छलैए, फूसक घर रहै छलैए, माटिवला, ओहिमे चित्रकला चित्रकारी कयल गेल रहै छलैए, तऽ ओसब बहुत ही नीक लागै छलैए, बहुत ही सुन्दर दै छलैए। तऽ हमर पीछा अहाँ देख सकै छी जेना भनसाघर आबि गेल छै। देखियौ एहिमे जे छै से अहाँके जे अपन सबके टायर गाड़ी होइए, बैलगाड़ी, ताहिपर जे आदमी जा रहल छथिन लऽ कऽ तकरा देखायल गेल छै, दर्शायल गेल छै और सूर्य भगवानके दर्शायल गेल छै, जेना लोक पहिले मिथिलामे कलाकारी सब करै छलै ताहि हिसाबसँ। और एतऽ के एंट्री गेट छै, आ ऊपर में एतऽ लिखल छै भनसाघर, देख सकै छियै बोर्ड पर, और एतऽ से एंट्री छै। अब एंट्री गेट में अंदर जाके अहाँ सबके हम देखबै छी एहिमे की की विशेष छै। मखान कथी लए भुजाइ छै चाची? खीर बनै छै, मखानक खीर, मिथिला के फेमस मखानक खीर। आ ई अहाँ कोन रोटी बना रहल छियै? आँय? सतंजा रोटी। सतंजा रोटी एतऽ बनि रहल है, एतऽ मखानक खीर बनि रहल है। अहाँ कोन बना रहल छियै चाची? कोन रोटी? कथी के? मकई के। मकई के रोटी एतऽ बनि रहल अछि। रहै छै पुरना स्टाइल वाला जे पूरा एकदम अहाँके चूल्हा सब होइए, सएह चूल्हा सब छै। और पूरा अपन गाम घर के जे पुरनका याद छै तकरा जे छै से अहाँके जीर्णोद्धार कऽ रहल अछि। और एतऽ के जे छथिन से स्थानीय महिला सब, शायद हमरा जहाँ तक लागैए ओ सब छथि, ई सब काज करै छथि हमरा सबके परसै छथि। एतऽ देखियौ तरुआ सब जे मिथिलाञ्चलके प्रसिद्ध, से तरुआ सब सेहो छना रहल छै एतऽ। तऽ बड़ी तड़ी मतलब हरेक मिथिलाके एकटा छोट छोट चीजके जे छै से अहाँके दर्शायल गेल छै। और बर्तनो सब जे छै से अहाँके पीतलके छै, जे छै अहाँके इहो जे छै से अहाँके बहुत पहिलुका चीजके अहाँके शोभा दैए। चप्पल जे छै अगर अहाँ खोलने छी तऽ किचनमे आबि सकै छी। देखियौ किचन जे छै अपन सबके जे छै से बहुत ही पूजनीय चीज भेलै, एतऽसँ अन्नदाता छथिन मानल जाइ छै। ताहिमे देखियौ कोठी जे होइए पुरनकावला, कोठी तोठी सेहो राखल गेल अछि। और बाटी सब देख सकै छियै, पूरा जे छै से एकदम पीतलके छै। गिलास देखियौ, गिलासके साइज सब देखै छियै, गिलास सब देख सकै छियै, इहो सब पूरा पीतलके अछि। और हरेक चीजके बारीकीसँ राखल गेल छै, बनायल गेल छै और दर्शायल गेल छै। एतऽ जे छै से अहाँके जाँत जे होइए, जाँत सेहो राखल है सबके। अखनो बहुत आदमीके घरमे हैत, और बहुत आदमी जे अखन दिल्ली बम्बईमे जे लड़का सब रहैए या बाहर रहै छै, बहुत गामो घरमे तिनका नहि पता हेतनि, कतेक घरमे नहि छै, मॉडर्न जमाना आबि गेल छै। तऽ ई जाँत छै, जाँत सब पीसैके लेल। और एतऽ देखियौ अन्दरोमे जे छै से पूरा चित्रकला एनाही कयल गेल छै, उखड़ि समाटके देखियौ दर्शायल गेल छै एतऽ। वएह उखड़ि समाट एतऽ राखल अछि। ई भऽ गेल अहाँके उखड़ि आ ई भऽ गेल अहाँके समाट। उखड़ि समाट जे छै से राखल गेलै और ओकरा दर्शायलो गेलै चित्रकलामे केना एहिमे धान कुटाइ छलै, चूड़ा कुटाइ छलै। और साइडमे जे छै से अहाँके आदमी सबके बैसैके लेल व्यवस्था सेहो कयल गेल अछि। और बहुत बढ़िआँ जे छै से इहो जे छै से अहाँके मिथिलेके धरोहर जकाँ छै। और आदमी सब एतऽ आबिकऽ अपन भोजन करै छथि और एन्जॉय लै छथि हरेक चीजके बारेमे सुन्दर तरीकासँ। हर रङ्गके बैसैके छोट छोट पीढ़ी टाइपके व्यवस्था सेहो कयल गेल अछि। सब गोटा एतऽ आबिकऽ अपन खानाके एन्जॉय लै छथि। और इएह ई भनसाघरके सबसँ मेन चीज एकटा भनसाघरके अहाँके देखेनाइ बिसरि गेलहुँ जे एतऽ तुलसी चौरा सेहो राखल गेल अछि। तुलसी चौरा जे छै से अपन सबके अङ्गनाके जे छै सबसँ शोभनीय चीज होइ छै। तऽ एतऽ जे छै से अहाँके तुलसी चौराके सेहो व्यवस्था कयल गेल छै। और चारू कात जे छै से अहाँके फूसके घर छै मेनली रूपसँ पूरा जे अङ्गनाके। ई भऽ गेल अङ्गना, तऽ ई भऽ गेल जेना बुझियौ भनसाघर भऽ गेलै। इम्हर आदमी सब रहै छथिन, खेनाइ पिनाइ खा रहल छथि। एक आध घर भऽ गेलै जे अपन सबके ऑथेंटिक पहिलुका घर रहै छलै, आब आगाँमे पोखरि। तऽ एहिसँ बढ़िआँ शोभनीय की भऽ सकैए? ई भऽ गेल अहाँके मिथिलाके असली धरोहरके वर्णन। ई अहाँके अपन सबके मिथिला हाटमे कयल जा रहल अछि। भनसाघरक जे छै से अहाँके मेन्यू जे छै से अहाँ सबके साथ शेयर करै छी। बहुत आदमी एतऽ आयल हेता देखने तऽ थारी, लेकिन एहिमे बहुत चीज भेटै छै आओर ताहि बारेमे अहाँके बहुत कम आदमी बतेने हेता, जानकारी हैत। तऽ ओकर वर्णन हम अहाँके एतऽ देखाबै छी। एकटा हमरा सबके भेटल है किताब, ओहिमे अहाँके देखाबै छी आओर की की एतऽ स्पेशल भेट रहल अछि। देखियौ, सबसँ पहिले जे छै से एतऽ मिथिला हाट भनसाघरके बारेमे लिखल अछि आओर एतऽ स्टार्टिंगमे जे छै से अहाँ देख सकै छियै जलपान छै, जलखै छै। तऽ ओहिमे छै से अहाँके दही, दूध, चूड़ा, चीनी जे होइए सब किछु, अहाँके जते भी चीज छै सबटा चीज भेटै छै। नाश्ता प्लेट सब देख सकै छियै। आ एतऽ जे छै से अहाँके मेन थारी एतऽ चलैए जे 349 वाला। एहिमे देख सकै छियै बहुत चीज छै, सतंजा रोटी, मड़ुआ रोटी, चाउरक रोटी, मकइयक रोटी, जते भी चीज होइए हरेक टाइपके रोटी, अरिकञ्चनके तरकारी, बिरिया, साग ताग, समैया। नहि नहि, नॉन वेज नहि रहै, सबटा वेजिटेरियन। ताहिके बाद देखियौ दूध बगिया सब सेहो भेटै छै, मखाना, खीर, खाजा सबटा। ई वला तऽ बहुत जगह अहाँ देखने हेबै। एकर जे छै थारियोमे छै आओर पातो पर छै, दुनू जगह सेमे चीज छै। अहाँ बस थारी आओर पातके अन्तर छै। भनसाघरक अहाँके थारी एकटा अलगसँ सेहो भेटत, भात, दालि, तरकारी, कुम्हरौरी सब जे यऽ, तरुआ, छोट मोट तरकारी भेल। ताहिके बाद जलखै तलखै कखनो करै लए आबी तऽ ओहोके लेल छै एतऽ अहाँके नाना प्रकारक तरुआ। आब नाना प्रकारक तरुआ भऽ गेल तऽ ओहिमे सबटा भऽ गेल, तिलकोर भऽ गेल, खमहौर भऽ गेल, अल्लू भऽ गेल, सब किछु भऽ गेल, लिट्टी चोखा भऽ गेल, दूध बगिया, मखाना खीर सब नाश्तामे भेल। अहाँके मिथिलाके प्रसिद्ध मिठाई सब जे यऽ, दही, कुल्हड़ चाय, मसाला, छाँछ, ई सब सबटा चीज अहाँके व्यवस्था। कतहु भी जे अहाँ होटल तोटलमे जेबै तऽ अहाँके व्रतके लेल कोनो अहाँके ऑप्शन नहि भेटत। नॉन वेज, भेज तऽ भेट जायत, लेकिन देखियौ ओतऽ सरकारमे जे छै से हमर अहाँके व्रत केने छलै, देवउठान एकादशी छै, जेनाकि अहाँ सबके पता हैत। तऽ एहिमे जे छै से सरकारमा के लेल स्पेशल जे छै से अहाँके मखानके खीर व्रतके लेल स्पेशल रूपसँ भेट गेलैए। की जीतू, ई बढ़िआँ बात छै कि नहि? आब जे छै से हमरा सब लग जे छै से ओकर ऑथेंटिक थारी जे अछि से अहाँके सामनेमे आबि गेल अछि। एतऽ देख सकै छियै। सबसँ पहिले देखायब अहाँ सबके एतऽ ओल, अल्लू आ कोबीके तरकारी अछि, अरिकञ्चनके तरकारी भेल, ई मखानक खीर भेल, दही भेल, लस्सी भेल, लड्डू भेलै अहाँके। एहिमे अहाँके सतंजाके रोटी भऽ गेल, मकइके रोटी भऽ गेल, ताहिके बाद अहाँके एकटा मल्टीग्रेन रोटी भऽ गेल, चाउरक रोटी भऽ गेल, अल्लूके चोखा भऽ गेल, मिरचाइ तरल, ताहिके बाद अहाँके सुखेलका मिरचाइके जे छै से अहाँके नून दऽ कऽ, तीसी, अचार, सरसोके साग, मतलब हरेक तरीकाके जे ऑथेंटिक चीज छै सब जे छै हमरा सब लग आबि गेल अछि। आओर बहुत ही सुन्दर पूरा मिथिलाके जे छै से अहाँके वर्णन कयल गेल। एक तरहसँ बुझियौ पूरा मिथिला वर्णन भऽ जाइ थारीमे। आओर जे छै से नया थारी ऐड कऽ रहल छथिन, हमरा पता चलल जहाँ तक कि 499 एकटा आओर थारी ऐड भेलै, जाहिमे अहाँके 25सँ 26टा आइटम हेतै। तऽ आब अगिला बेर अगर एबै ने तऽ अगर जहन ओ ऐड भऽ जेतै तऽ ओहो अहाँके हम देखबैके प्रयास करब। ताबे तऽ अहाँ सङ्गे हम शेयर केलहुँ हँ मिथिलाके मेन थारी जे एतऽके लेल सबसँ ज्यादा प्रसिद्ध अछि। एतऽ जे छै से अहाँके विभिन्न प्रकारके जे छै से अहाँके दोकान सब सेहो अछि, जे मतलब कोनो कोनो औरो राज्यके सामान सब आओर मिथिलाके सामान सबके अहाँके अथी करै छै। जेना देखियौ, एतऽ जे छै अहाँके बाँस जकाँ देखैमे लागैत हैत। ई जे छै से बाँस जे भेल अहाँके, ई भऽ गेल अहाँके कॉस्मेटिक बाँस भऽ गेल। तऽ जे जे चीज नया नया अहाँके लॉन्च केलक अहाँके मिथिलामे या बनि रहल अइ से सब चीज अहाँके सेहो देखल। एतऽ मिथिला पेंटिंगसँ जुड़ल जे अहाँके बैग तैग जे छै से अहाँके हरेक चीज अहाँके एतऽ भेटत। एतऽ छोटसँ छोट चीजपर मिथिला पेंटिंगके कढ़ाइ कयल छै। अहाँ सबके हम देखाबै छी। ई कथी भेलै? सिक्की भेलै? देखियौ, एहिमे जे छै से अहाँके मिथिला पेंटिंग कयल बैग सब, फुलडाली सब, अहाँके सिक्की सब। ई चंगेरा छै का? ई सब चंगेरी आ ई सब सिक्की भेलै ने? सिक्की, बैग, पौती, मतलब मिथिला के सामान सब देखै छियै। ई सब बैग देखियौ टांगल जे अछि, गमछा देखियौ, मतलब हरेक चीज जे छै से अहाँके मिथिला के ऑथेंटिकल चीज सब अहाँके हरेक चीज। अहाँके पाग देख सकै छियै, मिथिला वाला पाग सेहो होइ छै। तऽ कथी छै ई? कप सब। ई कथी अछि? ऐसे की होइ छै? ये ऐसे एक आंख बंद करके घुमा के देखेंगे, इसमें पैटर्न अलग अलग चेंज होगा। अच्छा, ओ हाँ, एहिमे जे छै से अहाँके नहि देखाइ हैत कैमरामे, एहिमे पैटर्न चेंज होइ छै। आँखि एकटा जो साइंस फिजिक्स पढ़ते हैं ना, उनके लिए अच्छा है। मतलब देखै छियै एक से एक अहाँके आधुनिक चीज सब सेहो भेटै छै, साइंससँ जुड़ल चीज। एतऽ देखियौ, अहाँके सामनेमे मिथिला चित्रकला एतऽ भऽ रहल अछि। कुर्ताके ऊपर जे छै से मिथिला पेंटिंग कऽ रहल छथिन, बहुत सुन्दर जे छै। आओर बहुत सारा कुर्ता सब एतऽ लगेनो छथिन मिथिला पेंटिंग कऽ कऽ कऽ, सबटा मिथिला पेंटिंग। अहाँके टी शर्टो सब पर अहाँके मिथिला पेंटिंग भेट जायत। छत्ता जतऽ लागल अइ अहाँके सेहो मिथिला पेंटिंग कयल छै। मतलब हरेक चीजमे जे छै से मिथिला पेंटिंगके रङ्गसँ रङ्गि देने छथिन। पूरा मिथिलाके जे छै से जान अहाँके हर चीजमे नजर आयत। तऽ देख सकै छी कते शान्तिसँ आओर कते स्थिरतासँ जे छै से मिथिला पेंटिंग कयल जाइए। दुआरे बहुत ही कठिन पेंटिंग छै आओर बहुत ही जे छै अहाँके पॉपुलर छै पेंटिंग। हर जगह पूरा विश्वमे जे छै से अहाँके पेंटिंगके जे छै से नाम अछि मिथिला पेंटिंगके। लाल प्यार कंगन हाथ में चूड़ी छनहरा, लाल प्यार कंगन हाथ में चूड़ी छनहरा।